टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब और एकटा नव वा बड्ड महत्वपूर्ण पोथीके लऽ कऽ उपस्थित छी। दोसर गपमे अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ कि आजुक दिनसँ हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलक एकटा बड्ड महत्वपूर्ण पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहि पोथीक नाम अछि यरमाया। आउ आब हमरा लोकनि एहि पोथीक विषयमे विशेष जानकारी प्राप्त करी। एहि पोथीक विषयमे हमरा लोकनि जे जानकारी प्राप्त करब ओ इएह थिक कि हृदयसँ टूटल प्रभुक एकटा भक्त, प्रभुक सैद घड़ी अपना नजरिक आगूमे देखऽवला प्रभुक महान दास यरमया एहि पोथीके लेखक थिकाह। हुनके नामसँ एहि पोथीके नाम पड़ल अछि। ई पवित्र पोथीके बड महत्वपूर्ण पोथी अछि। एना तऽ सब पोथी महत्वपूर्ण अछि, मुदा एहि पोथीमे कने दोसर बातक हमरा लोकनि देखैत छी, तैँ एहि पोथीके महत्वके हमरा लोकनि बढ़ल देखैत छी। एहि हिसाबे ई पोथी आर कने बेसी महत्वपूर्ण भऽ जाइत अछि। अधिकांश भविष्यवक्ता सब अपन चरित्रक बड गंभीरतासँ राखने छलाह, मुदा यरमयाह अपना आपके लुका कऽ नहि राखलखिन। अर्थात यरमिया अपना आपके प्रभुक सन्मुखमे तऽ स्पष्ट कयबे कयलथि, मुदा हुनक विश्वासीक सन्मुखमे सेहो बड स्पष्ट कऽ देलनि कि हम के थिकहुँ हेँ वा हमर काज की अछि। ओ भविष्यवाणीमे अपनो आपके शामिल करैत छलाह। हुनक अधिकांश भविष्यवाणी हुनक जीवनक रेखा रहनि। एहि भविष्यवक्ताक किछु विशेषता हमरा सब एहि पोथीमे देखब जे ओ मुख्य रूपे एहि तरहसँ बाजल जा सकैछ वा कहल जा सकैछ। जेनाकि ओ जन्मेसँ भविष्यवक्ता छलाह, ओ अनातोतक रहऽवला छलाह जे यरूशलेमक उत्तरी प्रभागमे ओहि कालमे रहैक। एहि पोथीके एक अध्यायके एक पदक अनुसार हमरा लोकनि एहि सत्यापित घटनाके सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। दोसर हुनक विशेषता ई छलनि कि अपन जन्मेसँ पहिने ओ चुनल गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीमे अर्थात यरमयाक पोथी एक अध्याय तकर 5 पदमे देखैत छी। अहाँ ओतऽ जँ पढ़बै तऽ पायब कि ओ जन्मसँ पहिनहिए प्रभुक द्वारा चुनल गेल रहथि। तेसर जे हुनका विषयमे विशेषता छनि ओ ई छल कि जहन ओ नानेटा छलाह अर्थात छोटे छलाह तहने हुनका भविष्यवक्ताक काज हेतु बजाओल गेल छलनि। एक बेर आर सुनियौक। आ जहने ओ नान्हेटा रहथि तहने हुनका भविष्यवक्ताक काजक हेतु बजाओल गेल छलाह। यरमयाक पोथी एक अध्याय थकर 6 पदमे अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी, एहि बातक सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। चारिम बात जे हुनकमे रहनि ओ छलनि प्रभुक आज्ञा रहनि जे ओ एकटा भविष्यवक्ता बनैके। एहि बातक अहाँ एहि पोथीके एक अध्यायके 9 पदमे आ 10 पदमे देख सकलहुँ हेँ। हमरा लोकनि अखन यरमयाके विशेषताक विषयमे देख रहल छी। ओ अपन सेवाक काज, आ पाँचम विशेषताक देखियौ, ओ अपन सेवाक काज राजा योशियाक राजकालमे कयने छलाह। ओ अपन मृत्युक विषयमे अपने भविष्यवाणी करैत छथि। दोसर इतिहासक पोथी 35 अध्याय तकर 25 पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि घटनाक अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। छठम विशेषता जे हुनक रहनि तकरा विषयमे हमरा लोकनि एना देखैत छी, हुनका अविवाहित रहबाके आदेश भेटल रहनि। एक बेर ध्यान दियौक, हुनका अविवाहित रहबाके आदेश देवल गेल रहनि वा भेटल रहनि, जेना अहाँ बुझियौक। यरमयाक पोथी तकर 16 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। लिख लिअ, यरमयाक पोथी 16 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। सातम विशेषता रहनि, ओ कहियो कनिको प्रभुमे नहि आबयके इच्छा राखैत छलाह से नहि, ओ अपना लोकक द्वारा तिरस्कृत कयल गेल छलाह। एक बेर आर ध्यान दियौक, ओ कहियो ई नहि जे प्रभुमे नहि रहैत छलाह, हुनक हमेशा प्रभुक संगे रहैके इच्छा रहनि, मुदा हुनका अपने लोक तिरस्कृत कऽ देने रहनि। दोसर गपमे ओ अपने लोकक द्वारा तिरस्कृत कयल गेल छलाह। यरमयाक पोथी 11म अध्याय तकर 18म पदसँ लऽ कऽ 21 पद, तकरा बाद 12म अध्याय तकर 6 पद 18म पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। तकरा बाद 18म अध्यायके 18म पदमे अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आ ओ अपने लोकक द्वारा सतावल गेलाह, हुनका ऊपर गलत आरोप लगावल गेल रहनि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ यरमियाक पोथी तकर 37म अध्याय 11म पदसँ लऽ कऽ 16म पदमे। आब हमरा सब हुनक जिनगीके 8म विशेषताक देखब। हुनक सन्देश रहनि हुनक टूटल हृदयक सुर। एक बेर आर ध्यान दियौक, हुनक सन्देश रहनि हुनक टूटल हृदयक सुर। ई हुनक 8म विशेषता छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी यरमियाक पोथी 9 अध्याय तकर 1 पदमे। आ हुनक नवम विशेषता रहनि, अर्थात यरमियाके जिनगीके ओ त्याग करऽमे कहियो एम्हर ओम्हर नहि करैत छलाह, अर्थात ओ परमेश्वरक एकटा चुनल मनुख रहथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ यरमियाक पोथी 20 अध्याय तकर 9 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यरमियाके जिनगीके बहुत विशेषता छल आर एहि विशेषताके कारणे यरमिया बहुत प्रचलित भेलाह। 10म विशेषताक हमरा लोकनि देखब जे हुनक जिनगीमे रहनि, ओ यरूशलेमक विनाश और बेबीलोनक दासत्वक देखने रहथि। हुनका यरूशलेम रहबाक अनुमति बेबीलोनक सेनाक कप्तान देने रहनि। आ जहन किछु लोग मिस्र जयबाक प्रयास कऽ रहल छलाह तहन यरमिया रहबाक विरोध कयने रहथि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी यरमियाक पोथी 42म अध्याय 15म पदमे, तकरा बाद 43म अध्यायके 3 पदमे। हुनक लोकक संगे मिस्र जयबाक हेतु जबरदस्ती कयल गेल रहनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी यरमियाक पोथी 43म अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 7 पदमे। ओ ओतौ मुअल छलाह। किछु लोग एहि परम्पराके मानैत छथि जे हुनका लोग पाथर मारि मारि कऽ मारि देने रहथि। आब जे हुएक, दू तरहक विशेषता अछि वा दू तरहक लोक बात मानैत छथि कि ओ ओतय जा कऽ मुअल रहथि। बहुत लोक कहैत छथिन कि लोग हुनका पाथर मारि मारि कऽ मारि देने रहनि। यरमिया बड्ड महत्वपूर्ण प्रभुक लोक छलाह। बहुत विद्वान हुनक अर्थात हुनका कानऽवला भविष्यवक्ता कहैत छथि। ओ कानयवला भविष्यवक्ता एहि द्वारा बाजैत रहि गेलाह किएक तऽ अपन लोकक लेल सैत घड़ी अपन प्रभुक सन्मुखमे कानैत छलखिन कि हे प्रभु, हमर लोकक अहाँ बचाबियौक। एहि तरहक हुनक हृदय रहनि। तहन बाजि सकलहुँ हेँ कि यरमयाक हृदय बड्ड विनम्र, बड्ड विनीत, बड्ड सरल, बड्ड सहज आ दयासँ भरल रहनि। हुनका लग एकटा नरम, मुलायम आओर दयासँ भरल हृदय रहनि। बहुत दिन राति ओ कानि कानि कऽ प्रभुसँ प्रार्थना करैत छलाह कि हे प्रभु, हमर लोकक बचा लिअ। बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि कि प्रभुक वचन हमर आढ़मे एना कहियो आगिक जकाँ काज करैत अछि। एहि बातक यरमिया अपन जिनगीमे मानैत छलखिन, तैँ ओ प्रभुसँ खूब थरथराइत, खूब डेराइत हुनका लग जाइत छलखिन आ ओ एहि काजक कयलथि। हालाँकि ई बात हुनक हृदयक तोड़ि देने रहैक। परमेश्वरक एहि तरहक लोकक आवश्यकता अछि। ध्यान दियौक, परमेश्वरक आजुक युगमे एहि तरहक लोकक आवश्यकता अछि जे अपना लोकक लेल कानि कानि कऽ प्रार्थना करैक कि हे प्रभु, हमर लोकक बचा लिअ। आब एहिठाम प्रश्न उठि रहल अछि, की हमरा सब अपन अपन लोकक लेल कानैत छी? की अपन अपन लोकक लेल कानि कानि कऽ प्रार्थना करैत छी? कने हृदय पर हाथ रखि कऽ देखियौक। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलक महान एकटा विद्वान कहैत छथि कि आजुक युगमे एहि काजक करनाइ हमरा लोकनि बन्द कऽ देने छी। तेँ यरमयाक पोथी एहि बातक स्मरण दियाबैत अछि कि हमरा सबके अपना अपना लोकक लेल कानि कानि कऽ प्रार्थना करबाक आवश्यकता अछि। एसाया कहैत छथि, न्याय परमेश्वरक बड अद्भुत काज छनि आ आश्चर्यजनक काज सेहो छनि। एसायाक पोथी 28 अध्याय तकर 21 पदमे हमरा लोकनि एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। यरमाया अपन सेवाक काज एसायाक 100 बरख बाद आरम्भ कयने छलाह। ध्यान दियौक, यिर्मयाह अपन सेवाक काज एसाया के 100 बरख बाद आरम्भ कयने रहथि। ओ अपन काजक राजा योशियाके कालमे कयने छलाह। ओ काज बेबीलोनक दासत्वक काल धरि आरम्भ कयने छलथि। ओ एहि लोकमे सँ छलाह जे 70 बरखक दासत्वक विषयमे भविष्यवाणी कयने रहथि। बेबीलोनमे दासत्व ओ दासत्वक मध्यमे कार रातक विषयमे ओ देखने छलाह। एहि भविष्यवाणीके विषयमे ओ बड्ड जोर दऽ कऽ कहैत छथिन कि अहाँ सब सम्हरि जाउ आ नहि तऽ अहाँ सब बेबीलोनके दासत्वमे चलि जायब। ओ अपन लोकक बचेबाके बड्ड इच्छा राखैत छथि आ तेँ ओ प्रभुक लग बेर-बेर कानि-कानि कऽ हुनकासँ आराधना आ प्रार्थना कऽ रहल छथि। भविष्यवाणी कऽ देने रहथि एहि बातके। यिर्मयाह भविष्यवाणी बड्ड रुचिकर छल से नहि, मुदा हुनक भविष्यवाणी बहुत बेर सुनऽ मे नीक नहि लागैत छलैक। किएक तऽ छुटकाराक विषयमे ओ तऽ कहैत छथि, मुदा ओ सेहो बाजैत छथि कि जँ अहाँ सभ नहि सम्हरब तऽ अहाँ सभ प्रभुक नजरि सँ तिरस्कृत कयल जायब और अहाँ सभ बेबीलोनक दासत्वमे चलि जेबैक। एहि तरहेँ ओ अपन बातक बाजि रहल छथि, ओ सभ आगाँ जा रहल छलाह, अर्थात् ओ सभ गुलामी मे जा रहल छलाह, और ओ तिरस्कृत कयल गेल, अर्थात् तिरस्कृत होबऽ वला लोक छलाह। एसायाक 100 बरख बाद ओ अपन सेवाक आरम्भ कयने छलाह, जेना हमरा लोकनि देखलहुँ हेँ, दानियलक पोथी तकर 2 अध्याय मे ई बात कहल गेल अछि। बेबीलोनक अग्रिम दासत्वक विषय मे 164 बेर ओहि पोथीमे लिखल गेल अछि। ध्यान दियौक, बेबीलोनके दासत्वक विषयमे अग्रिममे अर्थात आरम्भेमे पहिनहिए 164 बेर एहि पोथीमे लिखल गेल अछि। एहिसँ बेसी आओर कतहु दोसर ठाम पवित्र शास्त्र बाइबिलमे एहि बातक विषयमे नहि लिखल गेल अछि। बेबीलोनक दुश्मन ओ सभ भऽ जेताह, किएक तँ परमेश्वर बेबीलोनकेँ मजगूत कऽ देथिन, हुनका अपन लोकक विरुद्धमे मजगूत कऽ देथिन। एहि पोथीके निम्नलिखित मुख्य वस्तु इएह अछि। एक बेर आर ध्यान दियौक। एहि पोथीके निम्नलिखित मुख्य विषय वस्तु इएह सब अछि। हमरा लोकनि देखब एक एक कऽ कऽ। यिर्मयाहक बुल्हाट योशियाके राजाक कालमे छल। पहिल बात। दोसर, यहूदा और यरूशलेमक विषयमे भविष्यवाणी। एहि बातक हमरा लोकनि अध्याय 2 सँ लऽ कऽ 20 पदमे एहि बातक देख सकैत छी। तेसर जे विशेषता एहि पोथीक अछि ओ इएह थिक कि सिदकिय्याह राजाक कालमे भविष्यवाणी अध्याय 21 सँ लऽ कऽ 29 धरि हमरा लोकनि एहि बातक अध्ययन करब। तकरा बाद जे चारिम बात अछि, इसराइलीक 12 गोत्रक विषयमे भविष्यवाणी अध्याय 30 सँ लऽ कऽ 39 धरि एहि पोथीमे कयल गेल अछि। पाँचम जे मुख्य विषय वस्तु अछि एहि पोथीक ओ इएह थिक बाँकी लोकक लेल भविष्यवाणी, पाँचम बात। आ छठम बात अछि जे मिस्रमे यिर्मयाहक भविष्यवाणी 43 अध्यायसँ लऽ कऽ 51 अध्याय धरि हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जे सातम विशेषता एहि पोथीक अछि, एहि विषय वस्तु अछि, ओ इएह थिक यिर्मयाहक भविष्यवाणी पूरा भऽ जाइत अछि। अध्याय 52क अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक देखब। आ सब मिला कऽ 33 टा मुख्य विषय अछि। ध्यान दियौक, एहि पोथीमे सबटा मिला कऽ 33 टा मुख्य विषय अछि। हमरा लोकनि एखन जे 7 टा देखलहुँ हेँ, ई विशेष मुख्य विषय वस्तु छल। ई बात यिर्मयाहके भावनात्मक पहलूक ऊपर विचार करैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पहिल सामुएलक पोथीमे आर इतिहासक पोथीमे बताबल गेल अध्ययनमे देखैत छी। अर्थात ओतऽ एहि बातक उजागर कयल गेल अछि। एहि बातक इतिहासक पोथीमे बड क्रमबद्धतासँ बताओल गेल अछि। हाग्गै और जकरयाह और मलाकी अपन भविष्यवाणीमे एहि बातक स्पष्ट कऽ देने छथि। आ ई बात इतिहासक पोथीमे सँ सेहो आरम्भ भऽ रहल अछि। नहेम्याहक काल धरि ई बात चलैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जाहि बातक भविष्यवाणी ओ कयने रहथि, हुनका सभक जिनगीमे पूर्ण भऽ जाइत छनि। आब हमरा लोकनि एहि पोथीके अर्थात यिर्मयाहके पोथीके पहिल पदके देखब। एहि तरह एहिठाम बताओल गेल अछि। हिलिकियाहक पुत यिर्मयाह, जे बेन्यामीन देशक अनातोत मे रहऽवला याजक मे सँ छलाह, हुनके ई वचन छनि। एहिठाम हिलिकियाक दिस इशारा अछि जे यिर्मयाह के पिता छलाह। ओ महायाजक छलाह, अर्थात् महापुरोहित रहथि। जे व्यवस्थाक पोथीके योशियाक राजाक कालमे पौने रहथि। ई वएह व्यवस्था छल जे परमेश्वर मूसाके देने रहथि। आ ई बात छल जे योशियाक राजकालमे जागृति अयबाक असर रहैक। जागृति मनुखक कारणे नहि आबैत अछि, ओ तऽ प्रभुक वचनक कारणे आबैत अछि। आ प्रत्येक जागृतिक लेल परमेश्वरक वचन जिम्मेवार अछि। आ जे बात कलीसियामे होइत अछि तकरो लेल, अर्थात जँ कलीसियामे जागृति आयल अछि तऽ बड खुशीक बात अछि, मुदा अहाँक प्रार्थनाक कारणे भेल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जड़मे परमेश्वर छथि आ परमेश्वरे कलीसियामे जागृतिके आनैत छथि। तेँ अपन कलीसियामे जागृति आनबाक लेल प्रभुसँ यरमियाक जकाँ कानि कानि कऽ प्रार्थना करू। परमेश्वरक राज आबैत अछि, ई बात शत प्रतिशत सत अछि। जे परमेश्वर एहि बातक लेल मनुखक प्रयोग कयलथि, ई तऽ प्रभुक वचन छनि। जे जागृति परमेश्वरक वचनक द्वारा आबैत अछि, एहि बातक सत्यापन दोसर राजाक पोथी 22 अध्यायमे आ दोसर इतिहासक पोथीमे आ तकर 34 अध्यायमे मिलैत अछि। अनातोत यिर्मयाह गृह नगर छल। ई नगर यरूशलेमसँ किछु मील दूरी पर छलाह। यरूशलेमक उत्तरी सिरामे छलैक। प्रभुक वचन, ध्यान दियौक दोसर पदके, प्रभुक वचन हुनका लगमे अमानोकक पुत आ यहूदाक राजा योशियाक दिनमे हुनक राजाक 13म बरखमे पहुँचल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी योशिया राजाके 13म बरखमे प्रभुक वचन यिर्मयाक लगमे पहुँचलैक। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि पिता परमेश्वर अपन बातक, अपन नजरियाक मनुख जातिके सन्मुखमे स्पष्ट कऽ रहल छथि, विशेष कऽ कऽ चुनल प्रजातिक बीचमे, अर्थात इसराइली लोकक बीचमे। योशियाह जहन 8 बरखक रहथि तहने ओ राजाक गद्दी पर बैस गेलाह। दोसर गपमे, योशियाह जहन 8 बरखक रहथि तहने ओ राजाक गद्दी पर बैसल छलाह। ओ एहि प्रक्षेत्रमे हमरा लोकनि 31 बरख धरि ओ राज करैत छलाह। ओ 31 बरख धरि राज केने रहथि। दोसर गपमे, आ जहन राजा योशियाह 21 बरखक रहथि तहन ओही कालमे यिर्मयाह अपन सेवाक काज आरम्भ केने रहथि आ ओही कालमे यिर्मयाह 22 बरखक रहथि। अर्थात जाहि कालमे राजा योशिया 21 बरखक रहथि, ओहि कालमे यिर्मयाहक उमिर 22 बरखक रहनि। तहन कहल जा सकैछ जे दुनू युवा रहथि, दुनू जवाने रहथि आ दुनू एना कहि सकैत छी कि एक दोसर गोटेके खूब नीक मीत भऽ गेल रहथि। यिर्मयाह हुनक राजाके 18 बरखमे भविष्यवाणी केनाइ आरम्भ केने रहथि। ओ हुनक अन्तिम संस्कारक कालमे बड्ड दुखित भेल छलाह। जहन हुनका ई समाद भेटलनि कि राजाक मृत्यु भऽ गेल छनि, एहि बातसँ यिर्मयाह बहुत बहुत बेसी दुखी भेल रहथि। पहिल इतिहासक पोथी 35 अध्याय आ तकर 25 पद एहि बातक सत्यापन करैत अछि। लिख लिअ, पहिल इतिहासक पोथी 35 अध्याय तकर 25 पद एहि बातक सत्यापन करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तकरा अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। योशियाह बड्ड मूर्खतापूर्ण एकटा काज केने रहथि। कहियो कहियो परमेश्वरक लोक सेहो मूर्खतापूर्ण काज करैत छथि। अहाँ बुझि सकैत छी कि भने हमरा लोकनि प्रभुक लोक भऽ गेलहुँ हेँ, मुदा हमरा सभ तऽ मनुखे छी आ मनुख भेलाक कारणे कहियो कहियो कोनो मूर्खतापूर्ण काज भऽ सकैछ। तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि कोनो काज करू सबसँ पहिने प्रार्थना करियौ कि हे प्रभु, हम ई काज करऽ जा रहल छी, अहाँ हमर अगुवाई करू। तहन जँ अहाँ प्रार्थनाक साथ आरम्भ करबैक तऽ प्रभु रक्षा करताह आ जँ ओ काज अहाँक लेल प्रिय नहि अछि, अहाँक लेल नीक नहि अछि, तऽ प्रभु अहाँसँ ओहि काजक नहि करौथिन। ओ मिस्रमे फिरौनक प्रतिपक्षमे युद्ध करबाक लेल चलि गेल छलाह। ओ स्थान छल चर्कमीह। मुदा फिरौन यहूदाक प्रतिपक्षमे एकदम नहि अयलाह आ किछु कारणसँ योशिया मिस्रक राजाक विरोधमे ओतऽ जा कऽ युद्ध केनाइ आरम्भ कऽ देने रहथि। ओ घाटीके नाम छलैक मिगो दियो। ओ युद्ध करबाक लेल गेल छलाह आओर ओते योशिया राजा मारल गेलाह। हमरा लोकनि देखैत छी कि यिर्मयाह हुनक मृत्यु पर शोक कयने रहथि बा एना कहियो कि बहुत बेसी ओ हताहत भऽ गेल छलाह। हुनक मृत्युके विषयमे सुनि कऽ हुनक मोन बड्ड दुखित भऽ गेल रहनि। दोसर गपमे अहाँ बाजि सकैत छी, यिर्मयाह अपन राजाके मृत्युके खबर सुनि कऽ, समाद सुनि कऽ ओ मृत्युप्राय भऽ गेल छलाह। अर्थात हुनक हृदयमे जे जागृतिके बात रहनि कने कालक लेल बड्ड ठंडा भऽ गेल रहनि। इसरायलक मध्यमे ई बात घटैत छलैक। इसरायलक मध्यमे एक बेर फिर ई बात घटलैक। आर ई लड़क महान अहाँ बाजि सकैत छी कि हुनक मनक ई लड़कपन रहनि, मुदा हुनका से गलती भेलनि और ओ मारल गेलाह। मुदा ओ बड महान आ जागृति आनऽवला राजा छलाह, एहिमे कोनो संदेह नहि थिक। योशियाक मृत्यु के बाद यिर्मयाह एहि बातक देख सकैत छलाह जे अब बेबीलोनक दासत्वक काल आबि रहल अछि और अब एहि घटनासँ इस्राएलीके सावधान करबाक लेल ओ कानि कानि कऽ प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि। तैँ बहुत विद्वान यिर्मयाहके कानैवला भविष्यवक्ता कहै छथिन। एहिके बादो योशियाक पुत यहूदाक राजा यहोयाकीमक दिनमे और योशियाक पुत यहूदाक राजा सिदकियाक राजाक 11 बरखक अन्त धरि प्रकट होइत रहैक। ताबे धरि ओहि बरखक 5म मासमे यरूशलेमोक निवासी बन्धुआइमे नहि चलि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी 1 अध्याय तकर 3 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ हमरा संगे पढ़ि सकलहुँ हेँ यिर्मयाक पोथी 1 अध्याय तकर 3 पदके। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र परमेश्वर अपन पवित्रताक साथ मनुख जातिके सन्मुखमे प्रस्तुत होइत छथि। ई पद यिर्मयाके सेवकाईक बड सचित्र इतिहासक वर्णन दैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक, पद 3 यिर्मयाह के सेवा काजक के बड सचित्र ऐतिहासिक कालक विषय में बखान करैत अछि। ई बात योशिया के राजा के 13 बरख में आरंभ भऽ गेल छलैक। यरूशलेमक वासी के बेबीलोनक दासत्व में जाइत काल धरि होइत अछि। हमरा सब जानैत छी जहन ओ सब बंधुआई में जा रहल छलाह तहन ओहि काल में नबूकदनेस्सर राजा यिर्मयाह को ओतऽ रहबाक अनुमति दऽ देने रहथि। नबूकदनेस्सर जे बेबीलोनक राजा छलाह ओ यिर्मयाहक अनुसार ओहि बातक प्रतिभार हुनका ओहिठाम दऽ देने रहनि कि अहाँ एहिठाम रहि सकलहुँ हेँ। जे सेना नायक छलाह हुनका कहलनि कि अहाँ एहिठाम रुकू आ कहलनि कि हुनका सभक कोनो हानि नहि पहुँचाबनि। यिर्मयाहक पोथी 39 अध्याय 11 पद आर 12 पद एहि बातक सत्यापन करैत अछि कि नबूकदनेस्सर राजाक जे कप्तान रहथि ओतऽ हुनका ओ कहलनि कि अहाँ ध्यान राखबैक कि हिनका कोनो तरहक तकलीफ नहि होइन। किनका? तऽ यिर्मयाहके। मुदा एहिके बादो यिर्मयाह बड दुखी रहथि। दुखी भऽ गेल छलाह किएक तऽ हुनक लोग बन्धुआइमे जयबाक तैयारी कऽ रहल छथि। 4 पद एहि तरह कहैत अछि, तहन यहोवा की वचन हमरा लगमे पहुँचल। एहि तरह आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम समाप्त कऽ रहल छी कि परमेश्वरक वचन हमरा सभक लग पहुँचल। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, हमरा एहिठाम लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। हम अहाँक पाती के बाट जोहैत रहब। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।